बेर नहि हमर घरवला बात सुनै छथिन। पता नहि की भऽ गेलै हन। रातिमे खाना बनेलियै, ओहिना रखल रहलै आ नहि खाइ छथिन। आइ बियाह कऽ के एलियै ताहि टाइममे जेन्नेसँ आबै छलखिन तेन्नेसँ ललमुनिया केना छियै, केना छै, खयलहुँ कि नहि खयलहुँ, पता नहि केकर नजर गुजर लागि गेलै। आब की भऽ गेलै हमरा घरवलाके से नहि जानि। हे भगवान, की करू नहि करू। सुनू ने, कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छै तोरा ऐसे मतलब? आँय, कहाँ जाइ छै, की करै छै, नहि करै छै, तोरा तू ठीका लेने छी ओकर? हम ठीका तऽ नहिए लेने छी। आखिर घरवाला के घरवाली किया ठीका रखते? तऽ घरवाली छै तऽ घरेवाली बनि के रह, बुझली ने? जादे हीरोइन बने के, माय बने के कोशिश नहि कर। सुनू बहु छै तऽ बहु नाहित रह। एना अहाँ किया बजै छियै? बिना खैने निकलि जाइ छै। रातिो अहाँके खाना परसि कऽ देलहुँ, ओहिना रखल रहि गेलै। अहाँ नहि खेलियै तऽ हमहूँ नहि खेलियै। अहाँके कनिको माया नहि लागैए? हम खाइए चाहे भूखल रहे, तोरा से कथी लेना देना है? हम खेबै अपना पेट में, नहीं खेबै अपना, हम मरि जेब, दुनिया से चलि जेब, तोरा से कौन लेना देना है? एना अहाँ किया तू फैल से रहबे ना। आखिर बात की भेल, बताउ ने। कुछो नहीं बात हमरा इहे कि तू हमरा टोक चाल नहीं कर के, बुझली? आ जादे तू हमर आगे पीछे नहीं कैल कर, कहाँ जाइ छै, की करै छै, नहीं करै छै जी। एना नहि। पानि पी लिअ। अहाँ हमर पति नाथ छियै, एना अहाँ करबै तऽ हमर संसार उजड़ि जेतै। पानी हटा, पानी पी लै छै तोरा हाथ के। की भऽ गेल अहाँके? तोहर जब बोली हमरा नहीं निकल तऽ तोरा हाथ के हम पानी पीबौ? कहै छै नैहरा जिंदगी में पानी नहीं पी सकै छियै। की भऽ गेल अहाँके? कहै छै नैहरामे मायके लऽ कऽ बेटी जे छै से जिन्दा रहै छै, ससुरारिमे पतिके लऽ कऽ। लेकिन भगवान नहि जानि अहाँके की एना भऽ गेल। अहाँ मानि जाउ, आखिर की भेल अहाँके? कुछो नहीं भेलै। तू हमरा नहीं टोक, तू हमरा नहीं टोक चाल कर। तो अपन खो पी, खाना पीना खो आ बनू, आराम कर के, बुझली? आ हमरा बीच में दखल अंदाजी नहीं कैल कर। हमरा लेट भऽ रहल है, हम जा रहल छी। ए सुनू ने, अहाँ नहि खेबै तऽ हमहूँ नहि खेबै। हम कोना रहि सकै छी अहाँ बिना? अहाँ किनको खाना खा लिअ, एहि जूठामे हम खेबै तऽ हमरा संतुष्ट होइ छै। खा लिअ। अबे फेर तू नखरा नहीं कर। तोरा हाथ के तऽ पानी नहीं पी सकै छै। ऐ, खाना कथी, खाना कथी हो? खाना आबे आ खिबे हमरा। बिहार में कते नीक रहे, दुरांगनो के कैलिए तऽ कते दै नीक छियौ। रहे। लेकिन नहि जान अहाँके की मन में भऽ गेल हन, के की कऽ देलक हन। हमरा कोई कुछो नहीं कहल के, कह दे छो के बाद तू हमर पीछा केना नहीं करी करी है जे कह देलु पीछा उछा नहीं करिया आ नहीं हमरा बारे में पूछिया जे हम कत्ता जा रहल छियै, की करै छियै, नहीं करै छियै। तो अपना काम से मतलब रखल कर। आज हम पैर पकड़ै छी, एना अहाँके मति किया भऽ गेल? आ चलू घर, आ यहाँ कतहु नहि जाउ, नहि तऽ हमरा अहाँ मारि दिअ, तखने अहाँ कदम उठाउ कतहु। आखिर भऽ की गेल, हमरा कहू। हम तोरा किया मारियो? तू अपने मरि जो ना, हम किया मारियो? अपने जहर मोहर खा ले, फसरी लगा ले, मरि जो। हे भगवान, आखिर की भऽ गेलै हमरा घरवलाके? एना भऽ किया रहल छै? हमरा तऽ लगैए नहि जानि हुनका जिन्दगीमे कोइ कोइ दुश्मन बनि कऽ जे छै से धोछिया सब नहि जोन आबि गेलै हँ, तेँ एना करि रहल छथिन। आइ आबै छथिन हमर ससुर तऽ सब बात कर। कनिया, उठा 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 उठा, की भेल? बाबूजी। अरे बा, की भेल? आई भात तात के छीटने छै। बाबूजी, हिनकर बेटा ने राति से खाइ छै, नहि पियै छै। 8 दिन से तऽ केने मेने खाइयो ले। आब साफे काल्हि से खेनाइ पिनाइ हमरा हाथ के नहि पानि पियै छै, नहि खाइ छै, सबटा लऽ कऽ फेंक दै छै। आब इएह कहथिन बाबूजी जे हमर जिंदगी कोना बीततै यौ बाबूजी? झगड़ा तगड़ा भेल ह? किछु कहलहक हक तैं तमसायल हेतै? किछु कहलक की? किछु नहि झगड़ा भेलै हँ। हिनकर बेटा कहै छै ने तोरा हाथके हम पानि पीबो, नहि खैबो, तू हमरा नजरसँ दूर चलि जो। अगर ई तरीकाके हिनकर बेटा रहै तऽ आखिर हमरासँ बियाह किया केलखिन? आखिर कोन कारण छै? कथी हमर बाप जे 5 लाख दहेज देलकनि, एते सार सामान सब चीज देलकनि, आखिर की कमी हमरामे छै बाबूजी जे हिनकर बेटा एना करै छनि? हिनकर ई तऽ बाप छथिन, ई समझथिन। ऐ तऽ ई आइ जे हमरा कहै छ, आँय, ई कहिया से एना कऽ रहल छ? करि तऽ रहल छै एक महीनासँ, लेकिन ई काल्हि परसूसँ ज्यादा करऽ लगलखिन हन। साफ हमरा नजरके सामने नहि देखऽ चाहै छथिन। पूछल हक नहि जे हम की केलहुँ हँ जे अहाँ हमरा पर एते तमसायल छी। सीधा कहै छथिन हम नहि किछु, हम हमरा सामने किछु नहि पूछि सकै छी, लेकिन ई किछु नहि करथिन। ई बाप छथिन तऽ हमहूँ एगो धर्म पत्नी छियै, आ जतऽ जेतै ततऽ हमहूँ छोड़ि नहि सकै छियै। कहियो घरसँ बाहर नहि गेलियै, लेकिन आइ हम कुलक्षणी बनि कऽ अरे तू शांत जाइ छियनि। सुन, सुन ने, शांत रह ने। एना करबऽ लोक समाज की कहतै सुनतै? आँय, कहतै घंटी काकाके घरमे जे छै से कनिया अयलै बियाह कऽ कऽ आ दुनूके बीचमे खटपट भऽ रहल छै। हमर हसारत हैत समाजमे, हमर कते नाम अछि। गेला कतऽ छौड़ा? तऽ हिनकर बेटा कतऽ गेलनि हन? एनही चलि गेलनि हन, सजि लेलकनि, शर्ट पेंट लगा लेलकनि हन आ गेलखिन हन। अगर हिनका हसारत हेतनि तऽ हम फसली लगा कऽ मरि जाइ छियनि तब नीक हेतनि। हे भगवान, तोहू बुढ़बक जकाँ गप करै छह। आँय, बुढ़बक जकाँ गप नहि कर। हम जाइ छियै, हम देखै छियै, हम पूछै छियै ने। रौ, तू घरमे एना किए किया करै छै? कथीके तोरा कमी छौ घरमे? आँय, देखथिन तऽ बाबूजी, कहै छै दाना परमेश्वर होइ छै, आ से हिनकर बेटा खाना परसि कऽ दै छियनि तऽ एना या फेंक दै छै। हमरा कमाइत कमाइत जे छै रग टूटैया। केना केना कऽ खेत पथारमे काज करै छी आ दू पाइ कमा कऽ अनै छी, आ तकर ई दशा। अच्छा रुक, ओ कहानी हमरा नहीं सुनाथिन, जाथिन बेटा के ठीक छै, तू शांत रह कनिया, तू शांत रह ना, हम ओकरा से गप करै छियै, देखै छियै कतऽ गेलैया। भगवान नहीं जान केहन हमरा करम में बजर खसुआ भऽ गेलै आ कोन धोछिया जे निरसिया हमरा सैं के आबि गेलै जीवन में, से नहीं जान जिंदगी में आबि गेलै से नहीं जान, लेकिन हम छोड़बै नहीं ओकरो, हम तेरह नतीजा लगा देबै। छुरछुरी। हाँ। हमरा बेटा के देखलियै मंगला के? मंगला के? हाँ। हाँ, हमरे देखलहुँ, गाछी दिस जाय। गाछी दिस? हाँ। अखन न? अखन ते जाइ छलै दौगल दौगल खूब। गाछी दिस की करऽ गेलैया? अच्छा ठीक छै, हम देखै छी। जो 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 जो। कते काल भऽ गेलै हमरा, लेकिन अभी तक अयलै हन नहि। कतहु ई रहि जाइ छै पता नहि। आ ई तऽ एकदमसँ लापरवाह रहै छै भेल। हेतै कतऽ हेतै बहु लगे। जानू। जाउ। की भेल? हमरा बोला लै छियै आ अपने सटल रहै छी कनिया लग। बा, एक दिन एते लेट भऽ गेलै तऽ एते गुस्सा करै छै ने? गुस्सा केना नहि करबै, हमहूँ तऽ अपना घरवलाके छोड़ि कऽ आबै छियै। अरे लेट भऽ गेलै कनि, ओकरे की कहै छी, थेथर एते मारै छै, दिन राति कूटै छियै तैयो ओकर आदत नहि छूटै है। हर हमेशा बिलाइके तरह रास्ता काटैत रहै। कहाँ जाइ छी, की करै छी, खाना खा लिअ ना, पानि पी लिअ ना। हमरा तऽ बुझियौ गुस्सासँ एकदम बड़मे मारलियै, आइयो मारलियै हन। ई रोज रोज केना डरावा हमरा नहि सुनायल करू, समझि गेलियै? आइयो मारलियै, आइयो गारि देलियै, ओकरा एके दिन खतम किया नहि कऽ दै छै? आ नहि तऽ झोंट पकड़ि कऽ घरसँ बाहर करि दियौ, कहि जो बाप घर। अरे टेंशन ले लिअ ना, एते ओकरा गंजन करै छै ने कि हम की मारू, ओ अपने एक ने एक दिन जहर मारू खा के मरि जेतै आ फाँसी लगा के मरि जेतै। हम चाहै छियै जे कहिया ओ धोछी घरसँ निकलि कऽ जेतै जे हम ओहि जगह पर जेबै, जे ई रोज रोज ई बाधके बोनके जंगलके झाड़के मिलैके झंझट हमरा खतम भऽ जेतै। लेकिन ओ धोछी नागिन जकाँ फेफ जोड़ि कऽ बैठल छै घरमे, आओर अहाँ अहाँ बुते तऽ किछु नहि होइए। हम तऽ दुइए दिनमे ओकरा एहन उपाय धरेबै ने जे ओ घर छोड़ि कऽ भागै पर मजबूर भऽ जेतै। अरे घबराओ नहीं, वो दिन अब दूर नहीं है, बहुत जल्द या तो अपने घर छोड़ के भाग जेते, नहीं तो दुनिया छोड़ के भाग जेते, तब दुनू गोटा राजा रानी घर में करबे मस्ती। की अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। अच्छा। मन करे कि हमेशा अहीं के साथ रही। हमरा कहाँ अहाँ के बिना नीक लागै छै एको रत्ती। सच में? गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये, गुलाब के फूल के जका खिलल यहाँ के रूप ये, ओठ के लाली, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये, ओठ के लाली लगैया जेना किरण के पहिला धूप ये। रे रे, कनिकबो लाज शरम नहि होइ छौ तोरा? आँय रे, कनिको सबटा घोरि कऽ पी गेलही? ओहिठाम मौगी पेटकुनिया देने छौ, आँय, आ तू एहिठाम रंग रसिया मना रहल छै। पेटकुनिया देने तऽ ओकर हम ठीका रखने छियै। कहा ओ मरि जेतै कतौ जतऽ मन हेतै ततऽ चलि जेतै। मरि जेतै? हँ। ए तऽ बियाह कथी लए केलही? बियाह तू केलह, हम नहि केलियै। ए एकै लाठी मारलियौ रे, मुँहे तोड़ि देबो हम। बियाह हम केलियै ना? करबेलह तू ने, हम तऽ बियाह करै लए नहि राजी छलह। तू बियाह करै लए नहि राजी छलै, कथी लए तू करबेलह? तऽ तू ओही समय कहिती ना, तू कहि देती कि हम बियाह नहि करब तऽ नहि करब। ओ तऽ गाँव समाजके इज्जत प्रतिष्ठा बचाबै लए हम बियाह करै लए तैयार भऽ गेलियै। आ नहि तऽ ई हम बढ़िया बियाह आ करितियै। इज्जत प्रतिष्ठा बनि रहल छौ? हाँ, ई आँय? हमर सब कुछ है, ई हमर जान है, जिगर है, दिल के टुकड़ा है। एकरे साथ जीवा, बहुत जल्द एकरा से हम शादी करे वाला छी, एकरा दुल्हन बना के अपना घर लऽ जेबै। तऽ एकरे दुआरे तू ओकरा दुख दऽ रहल छी? हाँ। आँय? एकरा दुआरे तू अपन कनिया के दुख दऽ रहल छी? हम्म। तू हट, हट पाछा, हट पाछा हट। नीक लगैया? आँय, आ के छी अहाँ? हमरा बेटाके जिंदगी किया बर्बाद कऽ रहल छी अहाँ? लाज शरम नहि होइया? खबरदार, लाज शरम अहाँके नहि होइया जे कोइ दू आदमी अगर प्रेम प्यार करैत रहै छै तऽ बीचमे टबकनाइ अहाँके जरूरी रहैया? आँय, शरम तऽ अहाँके होबाके चाही। यानी हमरा तू ज्ञान दै छह? आँय, हमरा शरम हेबाक चाही? ककरो घर उजाड़ि कऽ अहाँके नीक लागि रहल अछि? आँय, अगर एकर कनिया फँसी लगा कऽ मरि जेतै तऽ अहाँके नीक हैत? अहूँ तऽ बुझैया शादीशुदा छी, अहाँ अपना घरवलाके धोखा दऽ कऽ ककरो घरवला सङ्गे ई बाध वनमे चोरा नुका कऽ जे मिलै छियै, ई अहाँ नीक कऽ रहल छियै? अहाँके जे घरवला देखत आ अहाँके घरेवला अगर फाँसी लगा लिअ, ओ नीक लागत अहाँके? कथी लए ईसभ कऽ रहल छी? आँय, देखू, अहाँ समझदार छी। ई तऽ अहाँके प्रेममे पागल भइए गेलै, आन्हर भऽ गेलै, लेकिन अहाँ एकदम समझदार छी, से हम बुझि रहल छी। कहू तऽ, अगर एकर कनिया फाँसी लगा कऽ मरि जेतै, किछु कऽ लेतै, तऽ हमर तऽ जे इज्जत बनल अइ से जेबे करत। हम अहाँके हाथ जोड़ै छी, अहाँ अपनो इज्जत बचा लिअ, हमरो बचा दिअ, बुझलियै ने? हम हाथ जोड़ै छी अहाँके, पैर पकड़ै छी अहाँके। नहि नहि नहि, अहाँ हमरा आगे हाथ नहि जोड़ू। अहाँके ई हाथ आशीर्वाद दैके लेल छै, हमरा सनक औरतके आगे हाथ जोड़ैके लेल नहि छै। बाबू, तू हमरा दुनू के बीच में तू इंटरफियर नहीं कर। हम जीबै तेकरे साथ, हम मरबै तेकरे साथ। हट, और खबरदार, कान खोल के सुन ले, आज के बाद तू हमरा से मिले के कोशिश नहीं करी आ ना ही हम मिले ले तोरा लग अयबो। ई की बजै छी? हाँ, अहाँ सही। पागल भऽ गेलियै कि दिमाग खराब भऽ गेल? हम साथ जिए मरे के कसम खेने छियै, साथ जीबै साथ मरबै। दिमाग खराब तऽ हमरा पहिले छलै, दिमाग ठेकाना अब लगले। ई अहाँके धोखा दऽ रहल अइ, बुझलियै ने? धोखा दौ या नहीं दौ, अहाँ सही कहलियै चाचा, हमहूँ एक औरत छी। अगर हम दोसर औरतके जिंदगी बर्बाद कऽ रहल छी, घर उजाड़ि रहल छी, अगर हमर पति हमरा साथे अगर इएह काम करतै तऽ हमरा पर की बीततै? अहाँ सही कहलियै, हमरा एक औरत होइके नाते हमर धर्म बनै छै जे दोसर औरतके तकलीफ नहि दैके चाही। अगर बात एतऽ तक बढ़ि गेलै आओर बाप समान अहाँ भऽ कऽ हमरा आगे हाथ जोड़ै छी, ताहि दुआरे हम अपना प्यारके ठोकरा कऽ आओर जा रहल छी। आओर सुनि ले कान खोलि कऽ तू, आइके बाद हमहूँ अपन घर बसेबै आओर तूहूँ अपन घर बसा ले, किएकि हमरा तोरा करनामाके तो जिन्दगी बर्बाद भऽ रहल छै। ताहि दुआरे तोरा हम कल जोड़ कऽ कहै छी, मान जो बौआ, मानि जो। हाथ जोड़ै छियौ, तोरो हाथ जोड़ै छियौ, हमर इज्जत बचा ले, ओकर इज्जत बचा ले, ओकर जान बचा ले। तोरा बड्ड प्रेम करै छियौ बौआ। अरे एहन एहन कनिया तऽ लोक चाहै छै कि एहन कनिया हमरा मिले। आँय, अब तय केलियौ तोरा से बियाह ओकर। मान जो बाबू, मान जो ना। ठीक छै बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती हो गेल। अच्छा चल, कहावत छै ने कि देर आया दुरुस्त आया। हाँ, तोरा ज्ञान भऽ गेलौ, तोरा समझ आबि गेलौ जे ई सब चीज गलत छै। आँय? इएह हमरा लेल बहुत बड़का बात है। ठीक है, चलो बाबू, अपना कनिया से माफी मांगू, चलो घर चलो। आ कनिया, आ बौआ के खाइ ताइ लए दहक। हाँ, आ हमरा माफ कऽ दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिया। यहाँ की करि रहल छी? पतिके हाथ तऽ जे सिर पर रहै छै आ ई हमरा अहाँ पैरके नीचे रखै छी एना नहि कहै छै। सचमे अगर सुबहके गेल चिड़िया अगर शाममे घर वापस चलि अबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। अगर देरीसँ भी समझि गेलियै तऽ इएह हमरा लेल बहुत बड़ा सुहाग छियै आओर भगवानके महिमा आशीर्वाद हमरा मिललै। अच्छा, जे हुआ के छलै कनिया भऽ गेलै, बुझलक ने? होइ छै, दिनके दोष होइ छै। हँ, ककरो ककरो नजर गुजर लागि जाइ छै ने तऽ लोक एम्हर ओम्हर भटकि जाइ छै। हँ, लेकिन आब बौआके समझमे आबि गेलैए। अरे, हमर बेटा तऽ हमर हीरा अछि, हीरा। हम तऽ पूरा गाममे ढोलहो दै छियै कि हमरा बेटा सन ककरो बेटा नहि। बौआ, हम दलान पर जाइ छियै, बुझलह? पैर हाथ धो कऽ ओहिठाम हमरा खाना भेजवा दिहऽ। हँ, ठीक छै, ठीक छै। आइ दुनू प्राणी साथे खाना खायब। अहाँ हमरा खिया देब, हम अहाँके खिया देब। चल। चलू।